मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके कड़ी लऽ कऽ आइ पुनः अहाँ सभक समक्ष उपस्थित छी हम अपना मैथिलीक स्नेही चैनल पर नव एपिसोड लऽ कऽ। आजुक साहित्यिक यात्रामे श्रोतागण आइ पुनः हम हरिमोहन बाबूके एगो रचना अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। अहाँ सब एहिसँ पहिले जे भी रचना हम अहाँ सब सभक समक्ष रखलहुँ हँ, सब रचनाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करेलहुँ, तहिना इहो रचना सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। तऽ बेस, लेल जाउ आजुक रचना। आजुक जे ई रचना अछि हरिमोहन बाबूके, एकर शीर्षक छियै विकट पाहुन। तऽ विकट पाहुन जे मतलब एकरा कहि सकै छियै जे असमय अबैके कोनो ठेकान नहि, जखन तखन अगर असमय अगर कोनो अभ्यागत आबि जाइ छथि या पाहुन आबि जाइ छथि तऽ ओ विकटे पाहुन कहल जाइ छथि। तऽ वएह ओहि तरहके ई एहि रचनामे अहाँ सबके देखऽमे आयत, सुनऽमे आयत। तऽ सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करायब। लेल जाउ आजुक ई रचना। भादवक राति साँझे से जे झपसी लदलक से क्रमशः बढ़िते गेल। जखन 11 बजे रोशनी मिझा गेलैक तऽ समस्त हॉस्टल अन्हार कुप भऽ गेल। चारू कात निस्तब्ध, केवल फूही झाड़बाक स्वर एक तालसँ नीरवता भंग करैत छल। हमहूँ पुस्तकके सीरममे राखि निद्रा देवीक आवाहन करय लगलहुँ। वर्षाक झहर झहर सब सुनैत कखन आँखि मुना गेल से पता नहि। प्रायः 1 घंटा धरि स्वप्न राज्यमे विचरण केने हेबै कि नीचाँ केवाड़ खटखटेबाक शब्दसँ नींद टूटि गेल। केओ केवाड़ खटखटेलक, नींद टूटल। 12 बजे रातिके एना के केवाड़ पीट रहल अछि? जी अकच्छ भऽ गेल। नीचाँ उतरि कऽ देखै छी जे दरबान ठाढ़ अछि। पुछलियै, क्या है जी? वो कहलक, 4 ठो बाबू आए हुए हैं, नाम नहीं बतलाते हैं, लेकिन कहते हैं कि हजूर से बहुत जरूरी काम है, इसी वक्त मुलाकात चाहिए। हम किछु रुष्ट जकाँ भऽ कऽ कहलियै, कहा क्यों नहीं कि सोए हुए हैं? दरबान बाजल, बहुत कहा, सुपरिटेंडेंट साहब सो गए हैं, कल भोर में आकर मिलिएगा, लेकिन बिगड़ने लगे कि अभी फौरन जगा दो, नहीं तो बहुत नुकसान होगा और पीछे साहब तुम्ही पर नाराज हो जाएंगे। हम सोचऽ लगलहुँ जे ई के व्यक्ति छै जे एहन विकराल रातिमे एहि मूसलाधार वर्षामे एना अयबाक कष्ट उठेने छथि। हमरासँ कोन एहन जरूरी काज छनि के जाने। घरसँ कोनो अनिष्ट संवाद लए कऽ तऽ केओ नहि आयल हँ। एक बेर अज्ञात आशंकासँ देह सिहरि उठल। कहलियै, अच्छा जाओ ले आउ। पुनः मनके बुझाबऽ लगलहुँ जे कोनो विद्यार्थीके गार्जियन हेथिन तेहने भयंकर विपत्ति पड़ल हेतनि, तखन तऽ एहि बदरीमे भिजैत तितैत 12 बजे रातिके आबि रहल पहुँचल छथि। एहि तर्क वितर्कमे छलहुँ कि जोरसँ गर्जन भेल। सम्पूर्ण हॉस्टल हड़बड़ा उठल। विद्युत लताक प्रकाशमे देखैत छी जे 4टा भीम सन सन व्यक्ति आबि रहल छथि। निकट अयला पर एक गोटा आगाँ बढ़ि पुछलथिन, की अपने प्रोफेसर बाबू थिकहुँ? कुशल क्षेम छैक ने? नेना भुटका सब नीके छैक ने? हमर तऽ वाणीये कुंठित भऽ गेल। ई के महानुभाव थिका जे एहन भयंकर रातिमे, निशीद रातिमे आयाचित कृपा कए एतेक आत्मीयता देखा रहल छथि। बहुतो मोन पाड़ला पर ध्यानमे नहि आयल जे एहिसँ पूर्व जीवनमे कहियो हिनका सबके हम देखने होइयनि, परंतु एतबा बुझबामे भांगठ नहि रहल ई जे कियो छथि असाधारण व्यक्ति थिका, जनिक कृपासँ आब हमरा आ परमेश्वरमे केवल 3 डिग्रीके अंतर रहि गेल अछि। हमरा असमंजसमे पड़ल देख ओ स्वयं आरम्भ केलनि, अपने जे कि नहि हमरा नहि चिन्हने हेबै, चिन्हब कोना, कहियो देखने रही तखन ने। हम अपनेके जे मसियौत जे कि नहि साढ़ूके पिसियौत भाय हेबनि। हमरा लोकनि पिंड देबाक हेतु गया जा रहल छी, काल्हि भोरेमे गाड़ी भेटत। पता लागल जे अपने बाँकेपुरमे सुपरिटेंडेंट छी, तखन बिन भेंट केने कोना जैतहुँ। डेराके पता लगबैत लगबैत एतेक राति भऽ गेल। हेँ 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 ई हमर बेमात्रे भाय छथि आओर ओ हमर सरबेटा थिका। इहो लोकनि अपनेक दर्शन करऽके हेतु हमरा संग चल अयलाह आ ई हमर बालक थिका। हौ, प्रणाम करहुन ने। हुनक सुयोग्य पुत्र अन्हारेमे हमरा दिस बढ़ि अयलाह। जहिना प्रणाम करै हेतु निहुरला कि हुनका काँख तरक मोटरीमे से पितरिया लोटा बाहर बाहर ढन दऽ हमरा पैर परमे खसि पड़ल। चोटसँ जी लोहछि गेल, औंठा थोकचा गेल। एहन विकट प्रणामक आशीर्वाद की दितियनि? खिसिया कऽ रहि गेलहुँ मोने मोन। हमर चित्कार सुनि हुनक पिता बजला, जे प्रणाम केने छल हुनकर पिता बजला कि अपनेके बेसी चोट तऽ नहि लागल? पुनः अपना बालकके फजहैत करैत कहलथिन, तो बड्ड बूढ़ी छह, मोटरियो रखबाक लूरि नहि छौ, पहिने मोटरी राखि लितह तखन प्रणाम करितहुन। ई कहि ओ भीजल छत्ता आ मोटरी टेबुल पर ऊपर टेबुलके ऊपरमे राखि देलथिन। पुनः अपन भीजल धोतीक साँची गाड़ैत अपना दल दिस ताकि बजला, की हौ, तोँ सब तऽ नीक जकाँ भीज गेलह, हें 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 हें, हमहूँ भीज गेलहुँ, आ पहिरबह की, मोटरियोमे तऽ सभटा भीजिए गेलौ। ई कहि ओ बलहँसी हँसऽ लगला। इएह सब अपना मैथिली भाषामे अपना मिथिलाके जे छै से ई सब जे छै से चमत्कार छियै। बलहँसी हँसऽ लगला। तावत दरबान लालटेन लेस कऽ नेने आयल। प्रकाशमे चारू अभ्यागतक भीमकाय मूर्ति देखलहुँ। सभक देह लथपथ, धोती सँ पानि चुबैत। टेबुल पर नजरि पड़ल तऽ देखैत छी जे भीजल छत्ताक जलसँ समस्त शुष्क फाइल आर्द्र भऽ गेल अछि आ मोटाक भारसँ दबात उनटि कऽ उनटि गेल अछि आ सभटा रोशनाइ हरा गेल। तावत पाहुन हमर उपकारार्थ अपन सभक नामावली कहि सुनौलनि। कहियो तऽ देखने नहि छलियनि तऽ आब ओ अपन नामकरण नोमेनक्लेचर शुरू केलनि। स्वयं अपनेके कहलखिन जे हम भीमेन्द्रनाथ, बेमात्रय गजेन्द्रनाथ, बालक ब्रजेन्द्रनाथ। ओ ब्रजेन्द्रनाथ नाथके एहिना उच्चारण कयलनि जे हमरा अधिक सुसंगत बुझना गेल। आ ओ सरबेटा जे छथि ओ दिगम्बर नाथ, सभटा नाथ जे छै से एहिठमा पहुँचल छथि। आब ई चारू नाथ पहिरता की? एकटा फाजिल धोती रहए से भीमेन्द्रनाथके दए देलियनि। गजेन्द्रनाथ हमर बला लुङ्गी लपेटि लेलनि। ब्रजेन्द्रनाथके एक पुरान पतलून बाहर कए कऽ देलियनि जे हुनका घुठिए घुठिए तक भेलनि, हँ एक बीत ऊपरे रहि गेलनि। दिगम्बरनाथ ओहिना रहि गेला। अन्तमे केबाड़क पर्दा उतारि कऽ हुनक पर्दाक इन्तजाम कयल गेल। आब ई लोकनि महादेवक बरियात बनि गेला। जखन दरबान ओछावन मांगे अयलनि तऽ पाहुन कहलथिन, ओछावन तऽ हें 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 हमरा सब नहि अनलहुँ अछि, एकटा फाटल दरी जे मोटरीमे बान्हल छै ओहो भिजिए गेलै, की हेतैक, एके रातिक तऽ बात छै, कतहु पड़ि रहि जायब, हें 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 हें। दरमान कॉमन रूमसँ बड़का शतरंजी आनि बिचला हॉलमे ओछा देलकनि। हुनका लोकनिक सुतबाक प्रबन्ध लगा ओ अपन अपना काज करऽ काज पर चल गेल आ हमहूँ ऊपर विदा भेलहुँ। दुइए सीढ़ी चढ़ल आयब कि पाछाँसँ पाहुन पुछै छथि, की अपने भोजन तऽ एखन नहिए केने हेबै? 1 बजे राति कऽ एहन असम्भाव्य प्रश्न सुनि हम अवाक रहि गेलहुँ। परन्तु हुनक अभिप्राय बुझबामे भाङठ नहि रहल। पुछलियनि, की अहाँ लोकनि बिन खेने छी की? एहि पर पाहुन जे उत्तर दैत गेला से सुनू, हें हें हें, एखन कोन औगताइ छैक, तावत ई तीनू गोटा किछु जलपान कऽ लेता, हें हें हें, हमरा तऽ ततेक भूख नहि अछि, एके बेर जे हेतैक से खा लेबै, हें हें हें, घरे घरे थिकैक, ई कोनो बात छै की हौ गजेन्द्र? हम कहलियौ ने जे ई बिना आग्रह केने नहि मानथुन। ब्रजेन्द्र, एहिठाम कोनो संकोच नहि, तोहर तऽ घर छौ, जलखै करै जा, हें हें हें। आब एहि हें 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 पर हम सुतऽ कोना जाउ? बड़ा धर्म संकटमे फँसि गेलहुँ। राम टहल अपना कोठरीमे निस्बेह सुतल रहए, तकरा जाके जगाओल आ छत्ता रुपैआ दऽ के बाजार पठौलियै। एहन घनघोर वर्षामे 1:30 बजे रातिके कोन अभागल दोकान खोलिके बैसल हैत? आध घंटाके बाद ओ छप छप करैत खाली हाथ डोलबैत फिरल आयल। आब कोन उपाय हो? एक नाथ कहल नहि जाय, चारि चारिटा नाथ, ताहिमे हँ ताहिमे आब होस्टलमे किछु नहि छै, बाजारोसँ किछु लऽ कऽ नहि आयल। भनसियाके उठेलियै, ओ आँखि मिरैत आबि कऽ कहलक जे सरकार आब तऽ 2 बजै छै, एखन जँ कोयला पजारबै तऽ भोरे भऽ जेतै। बात तऽ यथार्थे। आब हम करै छी। पाहुनमे जे कियो कनेको ओंघाइवला छथि, प्रत्युत एहि ताकमे कतहु घरबैया अन्ठाके सुति नहि रहैत। एहि तरह हमरा चिन्तित देख पाहुन आश्वासन देबय लगलाह, कोनो चिन्ता नहि, हमरो लोकनिक संग किछु किछु खयबा पीबाक वस्तु अछि। यौ गजेन्द्र, बाहर कर तेतरी खटमिट्ठी, दू चारि फाँक अमराके अचार हेतौ सेहो बाहर कर। एक तऽ ओहिना जठराग्नि प्रदीप्त, ताहि पर उद्दीप्त सामग्री। अगत्या हम लालटेन लाय भंडार घर गेलहुँ। एतेक वस्तु देखयमे आयल, एकटा अधपक्कू कटहर, एक हत्था केरा, एक बोतल घृत। घीके एकटा बोतल, एक हत्था केरा आ अधपक्कू एगो कटहर। पाछाँ फिर कऽ देखै छी जे चारू पाहुन हमरा पाछुएमे ठाढ़। हम राम टहलके पुछलियै, देखी तऽ ई कटहर खेबा योग्य भेलैक अछि? ओ तजबीजे करैत छल कि पाहुन ओकरा हाथसँ कटहर उचङ्गि कऽ छीन लेलखिन। तोँ की बुझलिही? एम्हर ला। वाह, खूब गमकैत अछि, एहिमे खजबा को बहरेतै? की हो गजेन्द्र? ओसारा पर पानिक झटक अबैत रहैक, तेँ भण्डार घरमे एक दिस आसन धरबा देलियनि। चारू गोटे हाथसँ एँड़ीके हँसैत बैसैत गेलाह। बीचमे कटहर राखि देल गेलनि। जावत राम टहल थारी बाटी माँजि कऽ आनय तावत कमरी समेट कोआ साफ, केवल आँठी आ नेरहा मात्र शेष रहि गेलनि। भीमेन्द्रनाथ सरबेटा दिस ताकि बजलाह, आब की खेबह, केरा? दिगम्बरनाथ कहलथिन, हँ पीसा, केरा तऽ पाचके हैत, किन्तु चारि चारि छिमीसँ की हो? ऊँटक मुँहमे जीरक फोरन। सरबेटा दिस ताकय लगलथिन। पीसा पुछलथिन, की हौ, चखबाक मोन होइत छौ? ओ बामा हाथे ढारि ढारि के दहिना हाथे घृतक आस्वादन करय लगलाह। आ जीसँ चाटैत चारू गोटे सभटा घी चट कऽ गेला। बोतलो भरि घी जे छै से चट कऽ गेलखिन। हम देखल जे पाहुन लोकनि छुछुआयले बैसल छथि, केओ उठबाक नाम नहि लऽ रहल छथि। उदरकुण्ठक जठराग्नि ज्वाला घृतक आहुतिसँ आओर क्रुद्ध भऽ गेल छनि। जिहुआ लपलपा लपलपा रहल छनि, किछु माँगि रहल छथि। आब हम आओर हविषा कतऽसँ आनू? दवाइके अलमारीमे सँ एक डिब्बा माल्टेड मिल्क रहए, सेहो घोरि कऽ चारू गोटेके दऽ देलियनि, किन्तु ओ चरणामृतसँ की होइवला छनि हुनका सभके? तावत ब्राह्मण देवताके भाग देखियौन जे मेसक एकटा हलुआइ नमकीन बनौने छल, से बेचैत रहए, से एक पसेरी दालमोट बनाके रखने रहए। ई पता लगैत कि भरि थार ओकरा ओकरा ओतऽसँ हम मङ्गबा लेलहुँ। एक धरिका अम्मट पाहुनके मोटरीमे रहनि। चारू गोटा अम्मट घोरि ओहिमे दालमोट सानि सानि कऽ तृप्तिपूर्वक कर मारय लगला। जखन सम्पूर्ण प्रात साफ भऽ गेलनि तखन भीमेन्द्रनाथ हमर तोषार्थ बजला, हेँ हेँ हेँ, ई जलपान की भेल जे मानू भोजने भए गेल। की हो गजेन्द्र, आब तऽ तोरो लोकनिके ततेक भूख नहिए हेतौ। ई कहि ओ पुनः हेँ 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 करऽ लगलाह। अन्तमे हमरे पराजय स्वीकार करऽ पड़ल। कहलियनि, तऽ बेस, आब अपने लोकनि अचाओल जाय। 2 सए ऊपर भऽ गेल, हमरो आज्ञा भेटा। हमरा सवेरे उठि कऽ एकटा रिपोर्ट लिखबाक रहए, तेँ ऊपर जाके सुतबाक उपक्रम करऽ लगलहुँ। गर्जन तथा वर्षणक वेग बढ़य क्रमशः बढ़िते गेलै। बुझि पड़ए जे आइ सौंसे पटना दहा जायत। 2:30 बजे रातिके जे पुनः बिछावन पर एलहुँ तऽ बेहोश भऽ गेलहुँ। किन्तु मुश्किलसँ आधा घंटा बीतल हैत कि ककरो वज्र सन कठोर हाथक स्पर्शसँ नींद उचटि गेल। हम अकचका के छड़पा लगलहुँ कि ओ ओ प्रोफेसर बाबू, हम थिकहुँ। ई कहि पाहुन हेँ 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 करऽ लगला। हमर ई देह जरि गेल, हमर तऽ एकदम देहे जरि गेल। तथापि सभ्यताके रक्षा करैत पुछलियनि, की ठीक? पाहुन बजला, हेँ हेँ हेँ, नीचाँ लालटेन मिझा गेलैक आओर हमर सरबेटा दिगम्बर नाथ जे किने नदी दिस जता, एहिठाम तऽ किछु गमल बुझल छनि नहि, निकास कोम्हर छैक? हम कनेक ओंघायले जकाँ उत्तर देलियनि जे नीचाँ भण्डार घरसँ सटले पैखाना छैक, ताहिमे जाय कहियौन। ई कहि हम पुनः आँखि मुनि सुति रहलहुँ। किन्तु दसे मिनटक बाद नीचाँ फेर गर्द पड़ल, हौ प्रोफेसर बाबू, पानि नहि भेटैत अछि, बाल्टी कतऽ छैक? अन्हारमे माटि नहि भेटैत छनि, हाथ कोना मटियौता? आब की करू? पुनः नीचाँ उतरऽ पड़ल। पानि ओहिना झरैत रहए। रामटहल अपना कोठरीमे जाके सुतल रहए। पुनः ओकरा पर अत्याचार करब उचित नहि बुझि पड़ल। हम स्वयं टॉर्च लऽ कऽ माटि देखा देलियनि आ ओ बाल्टीके उद्देश्यसँ बाथरूम गेलाह। ओहिमे जहिना पएर दैत छै कि फच्च दऽ किछु महि गेला। टर्चक प्रकाशमे देखला उत्तर स्पष्ट भऽ गेल जे दिगम्बर नाथक प्रसाद थिक थिक थिकनि। ओ स्नानागारेमे के शौचागार बुझि अपन कोष्ठ शुद्धि कऽ हमर प्रकोष्ठ शुद्धि कऽ देने रहथि। यानी नहि होइ छै टॉयलेट आ बाथरूम एकेमे अटैच रहै छै, तऽ ओ टॉयलेटमे नहि जा कऽ बाथरूमेमे अपन कोष्ठ शुद्धि कऽ देलखिन। हम ऊपर गेलहुँ कि पाहुन पुनः गर्द केलनि, ओ प्रोफेसर बाबू, कने हमरो लोकनि ब्रह्म भूमि दिस जायब, घरमे बैसबाक अभ्यास नहि अछि, बाहर मैदानक रस्ता देखा दिअ। दिगम्बरो नाथके खूब खुलासा नहि भेलनि, फेर जेता। आब देखू तमाशा, अंधकारमे हाथके हाथ नहि सुझैत, पानि झहरैत, ठनका ठनकैत आ ई लोकनि बाहर जेता। अन्ततः नहिए मानैत गेला। चारू गोटे कान पर जनउ चढ़ा विदा भऽ गेला। सदर फाटक बन्द रहैक, अतएव पछुआरेक रस्तासँ हिनका लोकनिकेँ हत्ता पार करा देलियनि आ टॉर्च हाथमे दऽ देलियनि। प्रतीक्षामे बैसल बैसल 3:30 बाजि गेल, परन्तु पाहुन लोकनिक पता नहि। थोड़े कालक उपरान्त दूरसँ आर्तनाद सुनबामे आयल, औ प्रोफेसर बाबू, हमरा लोकनि भुतिया गेलहुँ। अन्हारमे तारवला काँटमे ओझरायल छी। ई भुकभुक्की हमरा सब बुते नहि बढ़ैत अछि, कोन बाटे आउ? एकरे कहल जाइ छै श्रोतागण विकट पाहुन। यानी अयलाके बाद सबटा अस्त व्यस्त भऽ जाइ छै। देखियौ, अस्तु कोनो तरहे गजेन्द्रनाथ मोक्ष अस्तु कोनो तरहे गजेन्द्र मोक्ष कयल गेल। 4 बजे जे सुतलहुँ से पूरे 7 बजे नींद टूटल। मोनमे कहलहुँ जे पाहुन सब भिनसरबी गाड़ीसँ गाड़ीमे चढ़ि पुन पुन पहुँच गेल हेता। नीके भेल जे पिण्डदानक यात्री सबसँ पिण्ड छूटि गेल, नहि तऽ चलै कालमे फेर हेँ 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 करऽ लगितथि तऽ उस्ती मिनतीमे 1 घंटा लागि जैता। ई विचारैत जहिना नीचाँ उतरै छी, देखै छी भीमेन्द्रनाथ, गजेन्द्रनाथ, ब्रजेन्द्रनाथ और दिगम्बरनाथ चारू गोटे नहायल आ सोनायल चानन ठोप केने कथुक प्रतीक्षामे तैयार बैसल छथि। दलक सरकार हमरा देखैत बजला, हेँ हेँ हेँ, हमरा लोकनि तऽ भोरे विदा भऽ जैतहुँ, परन्तु परञ्च बिनु अपनेसँ भेंट केने हेँ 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 सुतलमे कोना उठबितहुँ। आ आओर आब तऽ उदय भऽ गेलै, बृहस्पति दिन दक्षिण मुँह जायब कोना? की हौ गजेन्द्र? गजेन्द्रनाथ कहलथिन, हँ, आब आइ तऽ गया गया जयबामे दिक्शूल पड़ि गेल। अस्तु, भनसियाके बजा पठेलियैक। हम अपने पथ्याहार करैत रही, अतएव ओ पुछलक, हिनका सभक हेतु की बनतनि? हम जाबत किछु उत्तर दियैक ताबत पाहुन कहय लगला, हमरा 3 गोटाके तऽ जे किने से घरे थिक, किन्तु हमर सरबेटा दिगम्बर नाथ हेँ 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 बिन सौजने भात कोना खेता? हिनका लेल छनुआ सोहारी, अनोन तरकारी बना देबनि, मधुरक संग खा लेता। हमरा लोकनिक तऽ हेँ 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 घरे थिक, भोजनमे जे किने से भात, दालि, तरकारी, घृत, दही, चीनी, बस आओर की। हँ, हमरा संगमे एकटा जमीरी नेबो अछि, से दूरि भेल जाइत अछि, तेँ थोड़े माछो मँगा लेब। आओर बेसी विन्यास करबाक कोन काज? हमरा लोकनि की पाहुन छी? आओर ई घर थिकैक। तावत हिनका लोकनिकेँ किछु जलखै आनि देबनि तऽ आनि दियौन। की हौ ब्रजेन्द्र? ब्रजेन्द्रनाथ लजाइत बजलनि, नहि नहि, कोनो तेहन आवश्यक नहि। 10 मिनटक बादो अबै तऽ कोनो हर्ज नहि। पुत्रक एहि संकोचशीलता पर टिप्पणी करैत पिता बजला, हेँ हेँ हेँ, ई हमर बालक जे छथि कि ने बड़ लजकोटर। एखन नेने बुझियौन, दाढ़ी मोछ भेने की हेतनि? हौ, तोहर तऽ ई अपन घर छौ, मांगि कऽ खेबाक चाही तोरा। आर हिनका की भगवतीक प्रसादसँ कथू कमी छनि? की हौ प्रोफेसर बाबू, दरमाहा कतेक भेटैत अछि? किछु बैलियो प्राप्ति भऽ जाइए कि नहि? ताबत मक्खन बाला पहुँच गेल। जहिना एक गोली देबाक हेतु थार नीचाँ केलक कि पाहुन पुत्र के कहलथिन, देख, एहिठाम लऽ एलियौ तऽ एहन भोज्य पदार्थ देखै छह, ई नेनू कतौ कतौ भेटतौ? एहिसँ दिमाग तर रहैत छै, तोँ की बुझबहक? ई कहि ओ थारके अपना सुपुत्रक आगाँमे घुसका के लऽ गेला। सुयोग्य पुत्र निर्विकार भावसँ सभटा माखनक गोली मिश्रीक गोला समेत हँसैत कऽ उठा लेलनि आ पिताके आज्ञाके परम धर्म मानि अपन दिमाग तर करऽ लगला। आब सुनियौ, ओ एकटा लेबाक चाही, पूरा थारीमे जतेक रहै माखनके गोली ओ सभटा खा गेलै मिश्रीके साथ। हमरा आवश्यक कार्य सब रहए, तैँ झटपट तैयार भऽ 10 बजे कॉलेज चल गेलहुँ। तावत एम्हर पाहुन लोकनि भनसियासँ घनिष्ठता स्थापित करय लगलाह। की नाम अछि? कतय घर? की मूल? कुजिलबार उल्लू, वाह, नीक लोक छी। कतेक दिनसँ एहिठाम काज करैत छी? अहाँक सुपरिटेंडेंट साहब हमर खास सरोकारी छथि। हम लाख छटपट कयल, किन्तु आइ किन्नहु जाय कहाँ देलनि। कहलनि जे भला कहू तऽ ई कोनो बात भेल? जावत अहाँ लोकनिकेँ किने जे बिना विन्यासपूर्वक भोजन नहि कए लेब तावत जाय कोना देब? देखब, एको रत्ती संकोच नहि करब। जे जे खयबाक हो से भनसियाकेँ कहबनि। दही दूध दुनू खायब। घृत पर्याप्त कऽ देबऽ कहबनि। जँ कोनो वस्तुक त्रुटि रहतनि तँ हम बिना जुर्माना केने नहि छोड़बनि। ई भनसियाके अपन मस्का पालिश कऽ रहल छथिन जे हमरा सुपरिटेंडेंट साहब ई सब कहलथि हन। की हौ ब्रजेन्द्र, तोरो बहुत मानै छथुन, कहि गेल छथि हिनका आइ माछ अवश्य भेल तकनि। की यौ बाबू, एहिठाम तऽ धारक बढ़िआँ रोहु भेटैत हेतै, कतेक दूर छैक? प्रोफेसर बाबू तऽ आब 4 बजेसँ पहिने नहिए औता। बेचारे औगताइमे केवल समतोले खा कऽ चल गेला। परन्तु हमरा लोकनिके कोन औगताइ अछि? 12 बाजौ कि 1 बाजौ कि कहियो बाजौ, अपन घर अछि, जखन हैत तखन खायब। की हौ गजेन्द्र, तावत पहिने दिगम्बर नाथ हेतु छनुआ छानि दियौन। एवं प्रकारे भनसिया के तेना पट्टी पढ़ौलथिन जे सौंसे घर गम-गम छन-छन होमय लागल। अपन अपन कर्म होइत छैक। हम तऽ पत्त खा कऽ अपना काज पर गेलहुँ आ ई सब चढ़ले कड़ाहीसँ गरम-गरम कचौड़ी आ भफायल हलुआ पर हाथ फेरऽ लगलाह। भोजन करैत-करैत हिनका लोकनिकेँ 2 बाजि गेलनि। जखन 4 बजे हम कॉलेजसँ अयलहुँ तऽ देखैत छी जे चारू भोजनमल्ल घामसँ तरबतर भेल मेघनाद कुम्भकर्ण जकाँ बाजी लगा फोंफ काटि रहल छथि। सम्पूर्ण घर छिन्न-भिन्न अवस्थामे देख पड़ल। ड्राइंग रूममे मैल नुआ पसरल। आराम कुर्सी पर गजेन्द्रनाथक फाटल गंजी सुखाइत। लिखा-पढ़ीवला टेबुल पर ब्रजेन्द्रनाथक पितरिया लोटा, टाइपराइटर पर भीमेन्द्रनाथक पनही, आलमारीक सभ पुस्तक उनटायल उकटल जकाँ बुझि पड़ल। ऊपरो गेलहुँ तऽ वएह दशा, वस्तु मात्र गजपट भेल। हँ, कमोड पर्यन्त खुजल, ओहिमे देखैत छी जे थोड़े खटमिट्ठी राखल अछि। रातुक उजगीक कारणे किछु ठेही जकाँ बुझि पड़ैत छल, तेँ हम चुपचाप पड़ि रहलहुँ। जखन थोड़ेक काल पर नीचाँ उतरलहुँ तऽ पाहुन ढेकरैत बजलाह, इह, आइ अजीर्ण भोजन भेलैक। हेँ हेँ हेँ, एना तऽ सासुरोमे नहि खेने छलहुँ। माछ तऽ अपूर्वे छल प्रोफेसर बाबू, की कहब। ब्रजेन्द्रनाथकेँ किछु बेसी खेना गेलनि से अकसक छथि। ई कहि पाहुन पुनः ढेकार कए पेट पर हाथ फेरैत मंत्र पढ़य लगलाह, आतापि भक्षितो येन वातापि च महाबलः समुद्र शोषितो येन स मे गस्त स मे गस्तस्य प्रसीदतु। हँ, ऊपर अपनेक हेतु थोड़े खटमिट्ठी राखि एलहुँ अछि। कहलहुँ जे खाली हाथ प्रोफेसर बाबूक ओहिठाम कोना जायब। ई खटमिट्ठी ब्रजेन्द्रक माय अपनहि हाथसँ बनौने छथि। तावत गजेन्द्रनाथ कहय लगलथिन जे ब्रजेन्द्रकेँ रद्द भऽ रहल छनि। नीचाँ कोठरीमे जा कऽ देखै छी जे ब्रजेन्द्रनाथ सफरी पर बैसल अखबारक फाइल पर बोकरि रहल छथि। ई देख गजेन्द्रनाथ हुनक पीठ ससारक हेतु बैसऽ लगलथिन, किन्तु हुनक भार पड़ैत देरी सफरी चढ़ दऽ बीचेसँ फाटि गेल आ दुहू पित्ती भातिज पृथ्वी पर आबि गेलाह। तावत दिगम्बरनाथ एम्हर ओम्हर ताकि हमरा टेनिसवला रैकेट उतारि लेलथिन आ बमनयुक्त कागज ओहि पर उठा कऽ बाहर सीढ़ी पर फेक अयलाह। हम देखल जे सम्पूर्ण मकान आ सामान पर पाहुन लोकनिक तेहन स्वयं सिद्ध अधिकार जमि गेल छनि जे प्रतिवादक चेष्टा करब व्यर्थ थिक। अगत्या चुपचाप लॉन दिस टहलय विदा भऽ गेलहुँ। एक डेढ़ घंटाक उपरान्त जखन फिरलहुँ तऽ पाहुन बजलाह, गजेन्द्रक देह किछु गर्म लगैत छनि, हिनका थर्मामीटर मंगा दियौन। गजेन्द्रनाथकेँ थर्मामीटर लगाबय हेतु देल गेलनि, किन्तु ओ ततेक जोरसँ काँखमे दबेलथिन जे शीशा फूटि कऽ पारा छिटकि गेलै। पाहुन बजलाह, प्रोफेसर बाबू, थर्मामीटर तऽ फूटि गेल। ई कच्चा शीशा छल की? होस्टलक बढ़ियाँ थर्मामीटर, हम की बाजू? तावत पाहुन कहय लगलाह, ज्वर नहि छनि, कनेक हरारति छनि, रातिमे दूध साबुदाना खेताह। हम तऽ जे भानस हेतैक ताही पर भोजन करब। केवल दिगम्बरनाथ फेर रातियोमे छनुए खेताह आओर बजेन्दरके बमन भऽ भेल छलनि, तखन किछु फले फलाहार कऽ लैथ से हमर विचार। की हौ ब्रजेन्दर? ई कहि पाहुन डाँड़सँ चाकू बहार केलनि। आ टेबुल पर जे शोभाक हेतु माटिक रंगीन सेब सब राखल छलैक से उठा बजेन्द्रनाथके के कतरक हेतु देलथिन। जा हम मना करियनि करियनि ता ब्रजेन्द्रनाथ ओकरा दू फाँक कऽ देलथिन। पाहुन बजला, ई तऽ नकली सेओ अछि, हें हें हें, असली सेओ बाजारसँ मंगा दियौन। आ गजेन्द्रनाथ हेतु सबुजदाना चाहियनि। की हौ गजेन्द्र, 3 पाव सबुजदानासँ भऽ जेतौ ने? रातिमे पुनः हुनका लोकनिक भोजन पथ्यादिक व्यवस्था करैत करैत 12 बाजि गेल। तखन हम सुतऽ गेलहुँ। तखन पाहुन कहलनि जे हमरा लोकनि रतिगरे विदा भऽ जायब, परन्तु ओहि काल तऽ अन्हार रहतैक आ फाटक सेहो बन्दे रहतैक, तेँ हमरा लोकनिक जयबाक बन्दोबस्त होयबाक चाही। हम कहलियनि जे अहाँ लोकनि पछुआरक रास्ता दने चलि जायब, लालटेन आओर सलाइ लऽ लिअ, ओहि समय लेस कऽ काज चलायब आ रामटहलके उठा देबैक जे फेर भीतरसँ केबाड़ बन्द कऽ लेत। ई कहि हम हुनका लालटेन आ सलाइ देखा देलियनि, परन्तु तथापि ओ ठाढ़े रहलाह। हम कहलियनि जे आओर किछु चाही की? पाहुन विचित्र प्रकारक भाव भंगी देखबैत गोंगियाइत बजलाह, हें हें हें, हमरा लोकनिके हें हें हें, रुपैआ कैंचा किछु घटैत अछि। दिगम्बरनाथके हम कहलियनि जे हौ, जखन प्रोफेसरे बाबूके ओहिठाम चलै छह तऽ रुपैआ कैंचा ओ भला घटऽ देथुन, हें हें हें। आब सुनियौ, आब एहि पाहुनके धृष्टता देखियौ जे कतेक जबरदस्त हिनका जे छै से अपदस्थ कऽ देलकनि हँ। हमरा किछु तारतम्यमे पड़ल देख ओ बजला, हें हें हें, अपने दिगम्बर बाबूके नहि चिन्हैत छियनि? ई जे किने अपना गामक जेठरैयत थिका, सालमे 90 टका लाट दाखिल करैत छथि। असामी सब डरे धोतीमे लगही करैत छनि। गाम जाके जवारी करता आ 7 मन चूड़ा दही लगतनि। एहि बेर क्षेत्रक मेलामे हाथी किने औता। एहि बेर मतलब ओहिठमा जे मेला लगै छै सोनपुरमे मेला तक तकरा बारेमे ओ बता रहल डिंग पतरा दऽ रहल छथिन। एहि बेर एहि क्षेत्रक मेलामे हाथी किने औता, जखन अपने तखन अपनेक टाका अवश्य नेने औता। हम किछु सशंकित होइत पुछलियनि जे की कतबा घटैत छनि? पाहुन उत्तर देलखिन, हेँ हेँ हेँ, पिण्डदानमे तऽ खर्चक कोनो संख्ये नहि, जतबा लगा सकी। तखन 50 टका एखन दऽ देल जाओ जे तत्काल कार्य चलतनि। ओतऽ गेला उत्तर बुझल जेतैक। यदि पण्डाक पैर पुजाइमे किछु घटतनि तऽ ओहिठामक मुंसिफ साहेबसँ दिया देबनि 100 200 जतेक चाहता। ओ अपन सरोकारी व्यक्ति छथि, जे कहबनि से देबय पड़तनि। ई की कोनो बात छैक? हेँ हेँ हेँ। इएह छै अपना मैथिलके जे किछु किछु ड्रॉबैक जे अबैए सामने, से इएह सब मैथिलके ड्रॉबैक। आ एकरा सबके जे छै से हरिमोहन बाबू झाँपि कऽ नहि रखै छलखिन। किछु कटसुग्गी लोक जे छै से एहि सब चीजके हुनका चुभै छनि, जे एहन एहन प्रवृत्तिके जे लोकसब छथिन हुनका सबके चुभै छनि ई बात हरिमोहन बाबू किया लिखलखिन। लेकिन हरिमोहन बाबू अहाँ सबके श्रोतागण हम बतेने छी, साहित्यकार जे होइ छथिन ओ समाजक अल्ट्रासाउंड होइ छथिन। ओ जखन समाजमे कोनो तरहके विसंगति देखै छथिन तऽ ओ निश्चित लिख दै छथिन। हम 5टा 10 टकही नोट बाहर कऽ हुनका हाथमे देलियनि। पाहुन डाँड़मे खोसैत बजला, ई टका अपनेके कार्तिक पूर्णिमा धरि अवश्य भेट जायत। जखन ई हाथी कीनऽके हेतु सोनपुर औता तऽ पहिने बाँकेपुर आबि अपनेक रुपैआ दऽ जेता। की यौ दिगम्बर बाबू, पहिने हिनके टाका दऽ देबनि? अवश्य अवश्य। पाछाँके हाथीमे जतेक लागत तकर कोन ठेकान? हेँ हेँ हेँ। बेस तऽ अपने आब सुतू। गयाजीसँ फिरब तऽ अपनेसँ भेँट करैत जायब। आर कि हमरा लोकनि अपनेके छोड़ब? हँ, एक बेर हमरो ओहिठाम जे कि ने अपने कृपा करऽ पड़त। ब्रजेन्द्रके माय शपथ दऽ कऽ कहने छथि, यदि अगहनमे अयबाक कष्ट करी तऽ हम अपनेक वास्ते कनक जीरा नवका चूड़ा कुटबाके रखने रही। हमरा लोकनि तऽ गरीब छी, की सेवा करब? परन्तु गरीबोके तऽ देखै बुझए। बेस, आब अपने सुतू गऽ। पैसा तऽ लऽ लेलखिन, आब ओ मस्का पॉलिश कए कऽ आब कहलखिन जे कनक जीरा चूड़ा कुटि कऽ राखब अहाँ आब अगहनमे। एवं प्रकारे उस्ती मिनती केलाक अनंतर पाहुन लोकनि नीचाँ गेला। भोर भेला पर जखन नींद टूटल तऽ पछुआरा केबाड़ ओहिना फूजल देखलियैक। नीचाँ जाके देखैत छी जे पाहुन लोकनि अपन बोरिया बथना तथा बड़का शतरंजी सहित दक्षिणामे लालटेन आ सलाइ नेने प्रस्थान कऽ गेल छथि। कॉमन रूमक बड़का शतरंजीक दाम हमरा अपना दिससँ दाखिल करऽ पड़ल। पाछाँक भनसियासँ ज्ञात भेल जे पाहुन ओकरोसँ 5 टका ई कहि कऽ पैंच लऽ लेलथिन जे सुपरिटेंडेंट हमर खौदका छथि, यानी सुपरिटेंडेंट साहब हमर पाइ रखने छथि। देखियौ कतेक गिरल मेंटेलिटीके छलखिन ई सब। हँ हमर खौदका छथि, गयाजीसँ अबै छी तऽ हुनकासँ वसूल कए अहाँके दऽ देब। कहलकनि जे ई जे अहाँके प्रोफेसर साहब छथि एहिठाम से हमर खौदका छथि, हमर पाइ धारने छथि, गयाजीसँ घुरब तऽ हुनकासँ वसूलि कऽ अहाँके हम दऽ देब। भनसियोसँ 5 टाका लऽ लेलकै आ प्रोफेसरो साहबसँ 50 टाका लऽ लेलखिन। आइ 7 वर्षसँ ऊपर भेल, तहियासँ पुनः कहियो ओहि पाहुन लोकनिक दर्शन नहि भेल। केवल एकमात्र स्मारक हुनका लोकनिक रहि गेल अछि जे धोखासँ हमरे ओहिठाम छूटि गेलनि। ओ थिकनि भीमेन्द्रनाथक चिप्पी लागल पनही, भरतजीक खराम जकाँ इएह मात्र आश्वासन आश्वासन हमरा हेतु छोड़ि गेल छथि। तहियासँ जँ कोनो पाहुन देवताक नाम सुनैत छियनि तऽ पहिने मनहि मन ई ई श्लोक पढ़ि प्रणाम कऽ लैत छियनि। अनिवार्य अनाहूत अचिकित्सस्य अनिश्चित अव्योपी महाभाग्य धन्योसी विकटातिथि। तऽ बेस श्रोतागण, ई हरिमोहन बाबूके एकटा बहुत सुन्दर रचना अहाँ सभक समक्ष हम प्रस्तुत केलहुँ हँ। अहाँ सबके केहन लागल अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। सङ्गे एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा चैनलपर तऽ मैथिलीक सिनेहीके पहिले बेर देख रहल छी तऽ निश्चित चैनलके सब्सक्राइब कए लिअ आ मित्र मण्डलीमे एकरा सब जे भी रचना हम अपना मैथिलीक सिनेही चैनलपर मे रखै छी अपना मित्र मण्डलीमे सनेसके रूपमे एकरा सब जे छै से निश्चित शेयर कयल करू आओर शेयर करियौ। पसन्द पड़ल जँ रचना पसन्द पड़ैए तऽ लाइक सेहो करियौ। जाइत जाइत सिर्फ एके गो बात कहै छी जे हमर श्रोता चाहे गाँवमे रही या परदेशमे रही, देशमे रही वा विदेशमे रही, जतऽ कतौ रहै छी स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।